प्रणाम। हम छी विकास झा। मिथिला लोक के पाग बचाओ अभियान के हम हृदय से समर्थन करै छी, कारण मिथिला से जे ई पाग विलुप्त भ रहल है एकरा बचेबाक लेल ई बहुत नीक अभियान शुरू केलक है मिथिला लोक। आ एहि अवसर पर हमरा वैद्यनाथ मिश्र यात्री बाबा नागार्जुन के त बहुत नीक रचना याद आबि रहल है। अंतिम विनय दयालु बस आब एकटा जे, अंतिम विनय दयालु बस आब एकटा जे, ई पाग विश्व भर में सबके माथ पर हो, भगवान हमर मिथिला सुख शांति के घर हो, भगवान हमर मिथिला सुख शांति के घर हो। कतौ न कतौ यह प्रयास के संग मिथिला लोक आगा बढ़ रहा है। तो हम चाहब जे अहाँ सब गोटे मिथिला लोक के संग चली आ दिल से सपोर्ट करी। जय मिथिला, जय मैथिली। नमस्कार।